नमस्कार, हम सुजीत कुमार झा। हम एखन जनकपुरक ऐतिहासिक गंगा सागर छी। गंगा सागर जनकपुर के दृष्टिसँ बड़ा ऐतिहासिक छै। अहू दुआरे कि गंगा सागरमे प्रत्येक वर्ष विवाह पंचमीके समयमे एहिठाम राम जानकीके मटकोर, जानकी जी जानकी मन्दिरसँ मटकोरक लेल एहि पोखरिमे। गंगा सागरके इतिहासके जहाँ तक बात छै तऽ दूटा बात आबि रहल छै। एकटा जे निमीसँ जुड़ल कथा छै, जे निमीके एकटा यज्ञ करबाक रहनि, ओ यज्ञमे जे मूल पुजारी रहथिन तिनका ओ आमंत्रण नहि कऽ दोसरसँ यज्ञ करेलखिन। ताहि दुआरे हुनका जे छै से ओ सम्बन्धित पुजारी बृहस्पति महाराज हुनका क्रोधित भऽ कऽ हुनका समाप्त भऽ जेबाक लेल, गलि जेबाक लेल श्राप दऽ देलखिन। आ ओ श्रापके बाद पूरा जे छै से सब संत महात्मा सब ओहिठाम जमा भऽ कऽ, देवता सब आबि कऽ ओकरा पुनः जे छै से जियाबक लेल एकरा मंथन कयल गेलै। आ ओ मंथनसँ मिथि नामक नरेशके उत्पन्न भेलै। आ ओ मिथिके जे एहिठाम कयल गेलै, एहिठाम जे छै जलसँ सिक्त कयल गेलै, एहि पोखरिसँ गंगा सागरके निर्माण भेलै। एहिठाम संसारके सब ठामके जल आनल। दोसर मान्यता छै, जखन जानकी जी एतऽसँ जाय लगलखिन तऽ हुनका रामजीके कहलखिन, हमर पिता सब दिन एतऽसँ गंगाके स्नान करऽ जाइ छथि, जनकपुरसँ गंगा स्नान करऽ जाइ छथि, हुनका दूर भऽ गेलै भऽ जाइ छै, तेँ एहिठाम गंगा सागर स्थापना, गंगाके आमंत्रण कयल जाय। तऽ रामजी अपन तीरसँ एहिठाम गंगाके आमंत्रण केने छथिन। तऽ एहिके कारणसँ सेहो एहि स्थलके बहुत महत्व रहल अछि। गंगा सागरमे प्रत्येक साँझ संगीत प्रधान गंगा आरती। गंगा आरतीमे 3टा पंडीजी प्रत्येक दिन संगीत प्रधान आरती करै छथि। ई आरती जहियासँ शुरू भेलैए तहियासँ धार्मिक पर्यटनके बढ़ावा ई स्थल दऽ रहल छै। साँझमे बाहरसँ आबयवला तीर्थयात्रीके, पर्यटक सबके सबसँ बेसी आकर्षणके केन्द्र इएह स्थल रहै छै। तेँ एहिठाम भीड़ लागल रहै छै, प्रत्येक साँझ किछु वर्षसँ भीड़ लागल रहै छै। गंगा सागर पर गंगा आरती होइत अछि, बहुत लोक स्नान करऽ अबैत अछि। एहि सङ्गे सङ्गे बहुत चीज भेटै छै। दर्शक देख सकै छियै, एहिठाम मिथिला पेंटिंग छै। मिथिला पेंटिंग एहि क्षेत्रके सबसँ बड़का चित्रकला छै। एकर विदेशमे सेहो बहुत डिमांड छै, मांग छै। तऽ तेकर सेहो प्रदर्शन एहिठाम देख सकै छियै जे मिथिला पेंटिंगके से राम जानकीके ई विवाहके दृश्य छै, जखन अहाँके जानकी माता रामजीके माला पहिरा रहल छथिन, से दृश्य छै। तऽ एहि सङ्गे ई गंगा सागर मात्र एकटा गंगा सागर या स्नान करऽके केन्द्र मात्र नहि, एहिठाम प्रकृति पूजा सेहो छै, दोसर दिस स्नानके सेहो छै, तेसर दिस जे पर्यटकके आकर्षणके केन्द्र छै, चारिम एहिठाम मिथिला पेंटिंग वगैरह सबके माध्यमसँ सेहो लोकके देखाबऽके प्रयास कयल गेल छै। मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।